हीरो के देखियो देख रहल छै, रील पढ़ि रहल ये, कते ध्यान से पढ़ि रहल छै, देख रहल छै। ओके देखियौ गंदा चीज देखैया। देखियौ की देखै छी। जे देखै छलै से कहै छै दै लए रुकि जाउ। धन्यवाद। नहीं हो ब्लॉग देखे हो। दे ब्लॉग। ब्लॉग नहीं। सॉरी देख बजते यार। सर अभी बाहर गेल यऽ खाना खाइ लए, हमरा आरके भूखले छोड़ि देलक, ई तऽ गलत बात छै। अभी सर देखब ऐसा नहि करब, सही बात कहै छी, दिलके बात कहै छी। भूख लगल यऽ। दिल की बात आंसुओं में रह गए और हम सुबह से आके यहाँ भूखे रह गए। देखियो वो सब सब- होते छै कुछ कुछ आदमी सब या मनीष हेलो करी ना। हेलो छक्का देना हेलो करी ना देख रे यो हमारे कोई और जे हेलो कहिए ना तब देखै छी एटीट्यूड देखै छी घुसि गेल छै। तो देखियो ना ब्लॉगिंग चल रहल यऽ। प्रैंक वाला वीडियो देखलियै? अहाँ प्रैंक वाला वीडियो देखलियै कि नहि देखलियै? डिस्क्रिप्शन में लिंक दऽ देब। देख रहल छी, देखै छियै। देख लियौ, हम देख लियौ। मजा आबै है यार। अहाँ सब जे सब नहि देखने छी जाके देखब, एक बेर ट्राई करब, देखब अच्छा लगैए कि नहि। हम तऽ देख रहल छी, बोलिए देख रहल छियै। अभी यार हमरा आरके छोड़ि कऽ सर दूगो सर छथिन जे छोड़ि कऽ चलि गेलियै यार, भूखो लगल यऽ। सर तऽ गेलखिन खाना खाइ लए, हमरा आरके छोड़ि देलै यार। 9 बजे आयल रहू जे अभी फिलहालमे 3:10 होइए। आब देखियौ कखन तक होइए। अभी तऽ के वाई पी पूरे नहि भेल, रेडवला क्लिक कर लए ताहिके बादे हैत, बुझलियै। आओर की कहब, देख रहल छी ने अभी ब्लॉगिंग देख रहल छी, देखै छी ने। रुको क्वालिटी एकदम बढ़ाके देखियौ, देखियौ क्वालिटी बढ़ा दै छै, एकदम मजा एतै। देखियौ 720 पर दऽ देलहुँ क्वालिटी, आब देखियौ लसकैए लगल यऽ 5G, ताहिके बादो मजा आबैए ब्लॉगिंग देख यार। एतऽ तऽ हमरा बोरिंग बुझाइए यौ। अजीतके देखै छियै मजा आबैए, अपन रील देखैए, देख रहल छियै, नीक लगैए ने अजीत? पढ़ाइ करैमे कतौ बोरिंग लगै छै। वाह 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 वाह। सर्वर दोस्त अखन फेल छै तऽ सर गेल छै नाश्ता करै लए, एतै तऽ ओना लेट हो गेलै। के वाई पी जे छै ने आइ कनि जे जे लम्बा छै तऽ रेडवला सर पहिले देखथिन, ताहिके बाद हमरा वएह चला देलहुँ वीडियो। चलि गेलै सर खाना खाइ लए। वीडियो के देखनिहारो नहि छै यौ। वीडियो भऽ गेल छै, आगो करैवला केओ नहि है। देख रहल छियै एतऽ वीडियो ई रेडवला जे ई हटत ताहिके बाद हैत, ताहिके बाद हमरा आरके चलब। देखै छियै पंखा चलि रहल यऽ ऊपरमे, दूगो पंखा एहि साइड, दूगो पंखा एहि साइड। ए सी देख लियौ, ठंडा लगैत हैत। ए सी के हवा लऽ लिअ। दूगो ए सी लगल यऽ। ई सब पेंट यऽ, देखियौ कुशल युवा प्रोग्राम देख रहल छियै। ओके पहिले हमरा तऽ देखऽ दे। ई सब लिअ, देखै छियै सब अपना हाथसँ बनायल गेल छै, देखै छियै। ई रहल एहिमे पढ़ाइ तढ़ाइ जब होइ छै, आइयो हमरा आरके पढ़ाइ तढ़ाइ भेल तऽ पढ़ाइ आर जे होइ छै तऽ वएहमे होइए। की बुझलियै, अभी लाइन ओहिके काटल यऽ, नहि तऽ हम देखा देब। ई लऽ लिअ, ई सब देखियौ ऑफिस देखियौ। आओर एगो चीज हम देखबै छी, रुकू एगो चीज आओर हम देखबै छी। एहि वलामे जे हम थंबनेल वला लगेने छी आओर झकास लगै छै। रुकू पासवर्ड दियौ, दियौ पहिले पासवर्ड दिअ पड़तै। आओर देखियौ एगो चीज हम आओर देखबै छी। देखियौ ई जे लगेने छी झकास लागि रहल यऽ, देखै छियै। पेंटिंग अपनेसँ बनेने छियै, एहिपर लिखने छी मैथिली ब्लॉग, देख रहल छियै। नीक लगै रहए ताहि दुआरे हम लगा देलहुँ। देखियौ मोबाइल चला रहल यऽ, देखै छियै। ई तऽ गलत बात छै। कम्प्यूटर चलेतै ने यौ, कम्प्यूटर क्लास आयल छै तऽ। ओए हीरो रे। ए लैपटॉप चला ने तऽ मोबाइल चलबै छै, नहि चलबैके मोन यऽ, थाकि गेल। देखै छियै ने सर तऽ आबि गेलखिन, देखै छियै सर आबि गेलखिन, मगर एखन नहि भेल। ओ रेड जे हम देखेलहुँ ओ हटत ताहिके बादे। देखै छियै बारम्बार प्रचारे आबि जाइए कि फिल्मके वीडियो छै एगो, देखै छियै। आओर की देखा, चलू तऽ बनल रहू ब्लॉगमे, आगाँ हम देखबै छी की सब होइए। दोस्त भऽ गेल रेडवला, आब चलनाइ शुरू भऽ गेल। हम ओपन कऽ लेलहुँ, देखै छियै खुलि रहल यऽ हीरा, देख रहल छी अभी नहि खुलल फिलहालमे। देखियौ फ्रेंड सबके खुलि गेल, नहि छै हमर कनि स्लो। देखियौ दोस्त एहिमे ईमेल दिअ पड़ै छै, देखै छियै एहिमे दऽ दै छी। देखियौ दोस्त तऽ खुलि गेल, देखै छियै प्रॉपर्टी खुलि गेल। देखियौ नेम आबि गेल हमर, पूरा हिस्टोरी आबि गेल, देखियौ देखबै छी, देखै छियै हिस्टोरी आबि गेलै। देखियौ एतेक हम करने छी, देखियौ एतऽ सॉरी एतऽसँ नहि हेतै, एतऽसँ हेतै शायद, बिसरिओ गेलहुँ कतऽसँ हेतै। रेडवला बाँकी यऽ ओतऽसँ भऽ जायत। देखियौ ईसब तऽ भऽ गेल यऽ पहिलैए, देखै छियै। देखियौ ई जे रेड यऽ, देखियौ ई जे रेड यऽ ओकरे नीला करैके यऽ। ऊपरमे देखै छियै अहाँसब वीडियो चलत, देखै छियै पूरे वीडियो देखैके छै। ओतऽसँ डाउनलोड किएकि हमरा जल्दी देबाक बहुते देरके बाद भेल। देखै छियै देखियौ जतेक सोचने रहौ आइ बहुते बड़का सेशन रहै, देखै छियै भऽ गेल कम्प्लीट। आब फ्री छी। देखो अजीतके तऽ भऽ गेल, कहलहुँ ने लड़कीवला एगो गर्लवला छलै जे चलि गेल, तऽ ओकरे कऽ रहल यऽ फिलहालमे। कनिए मनिए रहि गेल, आब करलाके बाद मिलै छै। चलू देखै छियै कतेक मेहनत करि रहल, देखै छियै मेहनत कतेक करि रहल यऽ। लैपटॉप चलबैमे कोन मेहनत होइ छै यौ, ब्लॉगिंग करैमे मेहनत छै। अहाँ गजबे कहै छियै यार। दै छियै फिलहालमे आब सबके भऽ गेल। अहाँके भऽ गेल यौ, किछु कहियौ? शान्ति भेटैए तखन से की शान्ति नहि भेटै रहए? हालत खराब रहै से तऽ हमरो हालत खराब यऽ। बात सही, बात सही यऽ दोस्त। पहिले जायब घरपर, पहिले खायब। 10 घरसँ 9 बजे निकलल छलहुँ, अखन टाइम देखा दे। देखियौ टाइम देखियौ, अहाँ सब विश्वास नहि करबै। देखियौ 5 बजे, 5 बजिके कुछ मिनट होइए, 8 होइए, बुझलियै। चलू तऽ आओर की कहब, ईसब करलाके बाद मिलै छै बनल रहलाके बाद। आगाँ देखियौ की सब भऽ रहल यऽ दोस्त। एहि साइड आबि गेलहुँ, देखै छियै जे कऽ रहल यऽ, मेहनत करि रहल यऽ। क्लासमे तऽ पता नहि सर छथिन नहि, पता नहि कतऽ गेल छै। ईसब इन्वर्टर सब देख लिअ, क्लासमे इन्वर्टर यऽ जेकि लाइन कटि जाइए तऽ इन्वर्टरेपर चलैत रहैए जे छै। बुझलियै लैपटॉपके बैटरीके आओर चार्ज जे रहैए। भऽ गेल, भऽ गेल यौ? नहि भेलै, एखन नहि भेल हैत। देखै छियै कतेक आदमी सब छै क्लासमे, देखै छियै ईसब 24टा टोटली कम्प्यूटर यऽ, की बुझलियै लैपटॉप जे छै 24टा यऽ टोटली। आ देखै छियै ईसब पेंट सब बनल यऽ, बनेने। दोस्त क्लाससँ निकलि गेलहुँ, सेशन दाइ देखलियै बहुते लेट रहए। जे सर जे छथिन, नहि सर ओहिमे गलती नहि यऽ, सरके ई गलती छथिन जे सर क्लाससँ निकलि गेलखिन, चलि गेलखिन, क्लासमे एको टाइम नहि रहलखिन, हमरा आरके अकेले छोड़ि कऽ। की कहब, मजाए किछु अजीबे आबि गेल। तऽ अजीत सामान लै लए गेलियै, देखै छियै सामान लऽ रहल यऽ अजीत। आ फिलहालमे तऽ 5:20 भइए गेल, आब जाइत जाइत जतेक टाइम लागि जायत, 6 साढ़े 6 बजे तक बजि जायत। फिलहालमे जतेक टाइम लगे आब देखियौ, अभी तऽ हम रुकल छी। आओर की कहब, आओर एगो सामानो लेबाक छै, तऽ बनल रहू, देखबैके प्रयास करब। तऽ बनल रहू, देखै लै छी तऽ देखा देब। दोस्त किछु लेबाक यऽ अभी नहि बतायब, लिअ दिअ ताहिके बाद बतायब। तऽ फिलहालमे ओ कतऽ मिलत, दबाइ दोकानमे मिलत शायद, तऽ पूछै छी ओहो मिलत कि नहि, पूरे कन्फर्म नहि छी, पुछलाके बाद बतबै छी। हँ कतऽ छै दोकान, देखने छी मगर दबाइ दोकान, क्या पता। घर देखियौ लऽ चलू, आब कहबै एहिमे कथी छै। एहिमे देखियौ दबाइ छी, देख रहल छियै जे ममरखाके दबाइ छी, ममरखा कहै छै, अहाँ सब जानैत हेबै, उएह दबाइ छी, बच्चा आरके लेल छै, बुझलियै। इएह रहै। की बात छै यौ, की बात? अभी नहि, बादमे वीडियो बनबै छी। बोलबै रहए से की होलै, हाँ पता नहि की मतलब ओ एनाहिते बजबैत रहैए, ताहि दुआरे नहि गेलहुँ। तभी चललू फेर अजीत लग भऽ गेल हैत आब सामान ले बुझलियै। देखै छी भेल कि नहि। फिलहालमे तऽ दबाइ आनै निकालू, अहाँ सब तऽ देखबे करबै। अहाँ सबके घोड़ियाके व्यू केना लगैए कनि कमेंटमे बतायब, अच्छा लगैए केहन लगैए। दोस्त आइ हमरा साथे कनि घटना भऽ गेल। घटना ई भेल जे मनीषके मतलब ई पंखी लेबाक रहए, की बुझलियै, दोकान हम देखलहुँ ई आगाँ बढ़ि गेल तऽ एकरा अजीत हल्ला करलक, ई एक बेर नहि सुनलक, की बुझलियै, तकरा मतलब दोसरे भाषामे एक तरह बुझियौ दोसरे भाषामे ओ कहलक। एको बेर सुन नहि सुनलकै, दोसर बेरमे कनि सुनलकै लेकिन अंठा देलक, तेसर बेरमे कनि कहलियै रे बहिरा, कनि गाली दऽ देलियै, बोलल की बुझलियै, पीछामे सर बोलेलकै गाली दऽ कऽ, पीछामे पता चललै जे सर छलै। तब सर कहै छै कि क्या कर मतलब क्या लोगे, हाँ मतलब कहलखिन जे अजीत क्या लोगे, तब कहलकै जे पंखी लेबाक रहै। नगर गिलीच ई भऽ गेल जे सर साहेब सुनि लेलखिन। कनि जतऽ नाश्ता करबाक यऽ ओतऽ पहुँचि गेलहुँ। तऽ ई रहल, चलू तऽ खोलब तब देखा देब। अभी तऽ फिलहालमे किछु किछु करि रहल यऽ लड़का सब। नहि देखल जाइ छै, गन्दा बात नहि देखल जाइ छै। ओके देखी टाइम कनि ज्यादे भऽ गेल, देखियौ कते टाइम बड भारी हेतै। सामान ज्यादा छै ने तऽ हमरा कन्हा तोड़ि देत यौ। कमसँ कते केजी हेतै अजीत? 15 केजी के रहै, देखै छियै 15 केजी के हमरा लादि देने रहै पीठ पर। 12-11 से कम नहि है। चलू कनि देरके बाद मिलै छै। सब देखै छियै इहो लऽ लेलहुँ एगो थम्सअप। अहाँ सबके व्हाइट देखाइ देत, ई कनि व्हाइट वाला थम्सअप छी बुझलियै, ई कनि न्यू न्यू बनलै यऽ। हाँ अहाँ पहिलो बेर देखने हेबै, ई न्यू मे एबे करत। नाश्ता पानी भऽ गेल तऽ आब जाइ छी, तो फिलहाल बहुते लेट भऽ गेल। तऽ अच्छा लगल तऽ ब्लॉग, ई वाला ब्लॉग तऽ लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब सब चीज कऽ दियौ। तऽ बहुत जल्द मिलै छी दोसर ब्लॉगमे, तब तकके लेल बाय।